इंट्रो हम करै छी और आइ के व्लॉग शुरू भेलैया हमर स्कूल जाइसँ। तऽ स्कूलसँ आबि कऽ अहाँ सब आइ की छै अंश? सरप्राइज भेटतै। आइ की छै सबके पता चलि चुकल छै जे आइ अहाँके बर्थडे। यस, हैप्पी बर्थडे। और सब गोटाके thank you कहि दियौ जे सब अहाँके बर्थडे के एते विश कऽ रहल हमर सब्सक्राइबर सब और फॉलोअर्स हमर सब जे अहाँके कहि रहल छथि हुनका सबके। तऽ आबै छी स्कूलसँ, तकर बाद मिलब। बाय। अरे हम पानी भर लो लो, ये आएंगे आएंगे। Bye bye, love you, bye. और एतऽ देखियौ आब अंश स्कूलसँ आबि गेल है। 2:45 होइ छै। अंशके खुशी ये अंश आबि गेला बर्थडे स्कूलसँ, छै, देखियौ ताहि लेल कते बहुत खुश छथिन। खुश अंश अछि। केहन रहलै स्कूलमे? अंशके शूट हम नहि केने आ आइ अहाँ कथी बिसरि गेल छलियै? I card और बेल्ट अंश पहिरनाइ बिसरि गेल छलखिन हेँ। बर्थडे सवेरेमे तते हड़बड़ हड़बड़ चलै रहै, जबकि अंश उठल छलखिन आइ 6:30 बजे ने। चलू जल्दी जल्दी कपड़ा चेंज करू और एगो काजो करऽके छै, देखायब अखन। अहाँ सब सेहो जल्दी जल्दी सब पेजके फॉलो कऽ लिअ, एकटा सरप्राइज छै। हमसब एखन की करब, दिनके खानामे सब चीज अंशके पसन्दके बनेलहुँ हेँ। तऽ चलू अहाँ सब देखाबै छी की सब बनेलहुँ। ई सब छै जे कि हम बनेलियै जे माँ पप्पाके रातिके खाना, कियाकि ओसब व्रतमे छथिन, आओर साथमे हमर सबके दिनके खाना। साथमे अंशके मोन छलैए जे किछु बच्चा सबके पेन पेंसिल कॉपी आओर साथमे बिस्किट चॉकलेट सब देबऽके, तऽ ओहि दुआरे हम आइ ई अंशके हाथसँ दिएलहुँ हेँ। आओर हम एनाहु करैत रहै छी ई सब चीज। अहाँ सब देखैत हैब, जे हमरासँ जुड़ल छी हुनका पता हेतनि। नीक लागैए, बच्चो सब बहुत खुश छलै जे ओकरा सबके एते सारा चीज भेटलै ताहिके लेल। ओकर बाद साँझ भऽ गेल छलै, मतलब 5 बाजि गेल रहै। ई जे अहाँ देखलियै 3:30 बजेके बाद 5 बजेमे आब हमसब अंश रेडी भऽ कऽ हमसब मन्दिर आबि गेल छलहुँ। हमरा आदत अइ, हम हिनकर जन्मदिन हुए चाहे अंशके जन्मदिन हुए, हमसब मन्दिर जेबे करै छी। तऽ ओकर बाद अंशके रस्तेमे ई सब खिलौनाके दोकान भेट गेलै। तऽ देखियौ अंश ई खिलौना सब पर सब लए ई कीन दिअ, ई कीन दिअ। अपनो लए किनलक साथमे टुकटुको लए कीन लेलक। आओर जे जे सब चीज 10 रुपए दै छै। और एतऽ सब चीज एखन मेला सब लागल छै एखन इंद्र पूजा के बाद से ही, जेकि अहाँके एखन काली पूजा तक रहत। और एहिमे सब चीज जते तक अहाँके कैमरा दूर दूर तक जा रहल है, सब चीज सब 10 10 रुपए। रुपया के चीज छै। सब 10 टोटल रुपए। चीज, प्लेट, कॉफी, मतलब सब बाटी, जतेक सामान अहाँके कैमरा के एंगल में देखा रहल है, जतेबो चीज सब 10 रुपया के चीज छै। तऽ अंश अपना लेल पेंसिल छोड़ि कऽ बाँकी पेन पेंसिल कथी कथी सब छलैए किनलक है। और खूब सारा सामान अपन किना लेलक है, स्प्रिंग तिस्प्रिंग। भऽ गेलौ अंश? के देरी नहि होइ छलैए। भेलौ? जहने कतहु रुकि जाउ, एगो फोटो या वीडियो बनाबऽ लगू तऽ देरी होइ छै। ओकर बाद हमसब काली मन्दिरके दर्शन करऽ लए पहुँच गेलहुँ। ओतऽ प्रसाद चढ़ा देलियै। आओर एहि बाजी हमसब व्रतमे नहि छी, तऽ मायके कहलियनि जे माय अन्दर जाकऽ पूजा कऽ देथिन, पूजा कऽ देथिन। और प्रसादी चढ़ा कऽ ओकर बादमे अंशके डोमिनोज ओ आबऽके तऽ खालिए छलैए। छै। तऽ हम ओना डोमिनोज शिवमके देखियौ ने, एकदम धड़फड़ायल धड़फड़ायल। एतऽके डोमिनोजमे नहि आयल रहै अंश। तऽ एहिसँ पहिलो एक दिन बाबा सने आयल छलै, कहलकै जे डोमिनोजमे चलू ने, हल्का नाश्ता करै छी। तऽ हमसब एतऽ आबि गेल छी। माँ पप्पाके तऽ व्रते छै। दादी बनेलखिन मेरे को बात। और अंशके देखियौ दादीके बनाबै छथिन, जे अहाँके खाय पड़त, खाय पड़त। तऽ ओकर बाद अंश पार्सल लऽ कऽ चलि गेल। बौआ बड़का भेलासँ इएह फायदा होइ छै, अहाँ बैसल रहू आओर सब चीज अपना जगहपर चलि आबै छै। आओर एखन हमरा कम मेहनत होइए। छोट रहै अंश तऽ हमहीँ ई सब काज करैत रही, लेकिन आब अंशसँ मदद भऽ जाय। फेर हमसब घर एलहुँ। अंशके केक घरेपर राखल छलै। हमसब मंगनीसँ अंशके केक मंगेने छलहुँ हेँ एगलेस। आओर एतऽ जे छै हमसब एखन आबि गेल छलहुँ हेँ अहाँके दरबारमे। अंशके ओतऽ केक काटऽके रहै, जेकि अहाँके राजनगरवला रास्ता। आओर हमसब स्टार्टरे एते खा लेलियै जे मेन कोर्स नहि खा पेलियै। आओर हैया हमसब खाना अपन पैक करा लेलियै, घर पर जाकऽ खाना खेबै। की किछु कहियौ, किछु कहियौ ने। की कहियै? थाकि गेलहुँ हेँ? आँय? बहुत। ओते दिन केहन केहन गेल गेल? हँ। दिन केहन गेल? मस्त भेल। और एक बार जे सब अहाँके बहुत लोक सब अहाँके बर्थडे विश केलथि है, हुनका सबके की कहबनि? की कहबै, कहू। एखन किछो समझमे किया समझमे नहि आबैया? थाकि गेलहुँ? नींद लागल है? नींद तऽ नहि लागल छै। थाकि गेलहुँ? अच्छा। आब हमसभ घर वापस जा रहल छी। अंशके दाइ आओर बाबा सेहो चलि गेलखिन। आओर अहाँ सबके ब्लॉग हमर सबके देखऽमे केहन लागि रहल है जरूर बतायब। आओर अंशके एतेक रास प्रेम रूपी आशीर्वाद अहाँ सब देलियै ताहि लेल कॉल जोड़िकऽ अहाँ सबके प्रणाम आओर हृदयसँ धन्यवाद करै छी। संगे किछु फोटोके झलकीके साथ आब हम विदा लै छी। फेर भेटब एकटा नया ब्लॉगमे। जय मिथिला, जय मैथिली।